तरी तरी मछली पहुना के खिएबै एहि बेर हुनका मनेबै ना। हुनमा खातिर करै छी सोर हो सिंगार, पहुनमा खातिर। अपन आबि गेलहुँ ससुराल, अपन आबि गेलहुँ ससुराल। ओहो भौजी, गोर लागै छी। पहुनमा खातिर करै छी सोर हो सिंगार, पहुनमा खातिर करै छी सोर हो सिंगार। तोरा की बात छै छोटकी यै? बाप रे, खुशी से एकदम सिंगार पेटा में सज धरि रहल छी। आइए दीदी, से किया? केहन बात कहै छथिन? एते दिन बाद हमर उसना पाहुन आबै छथिन तऽ सिंगार पेटा नहि करबै? ओ मतलब हुनके ला करै छियै? हँ। बुझह, एते दिन के बाद आबै छथिन तऽ हुनका लग एनाहिते चलि जेबै, मुसरनीये जेतै? बाप रे। कनि इहो कऽ लौथ ने, हिनको कऽ दै छियनि। बुझ, हमरा कथी कऽ देबै? कनि स्नो पाउडर कऽ लौथ ने, लिपस्टिक सब लगा लौथ ने। अखन देखियौ, अहाँ सबके उमर छै लिपस्टिक करऽ के, स्नो पाउडर करऽ के, हमर उमर छै लिपस्टिक पाउडर करऽ के? आँय? हँ, से तऽ ठीके कहै छथिन। ठीके छै, सज लिअ, सज लिअ खूब भरि मन से। हँ। अहे के देखले पाहुन एकदम से लोभाइए ने कहल, कोई बात छै की पाहुन के संग चक्कर? नहि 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 दीदी, एहन कोनो बात नहि। अपन आबि गेलहुँ ससुराल, अपन आबि गेलहुँ ससुराल। ओहो भौजी, गोर लागै छी। गोर लागै छी पाहुन। हँ हँ, एकदम खुश रहू। ठीक छी ना ये छोटकी? हँ यौ, अहाँ ठीक छी ना? देखे नहि जे चकाचक छियै तऽ आँय? हँ, अरे कुर्सियो तऽ लाउ कि खड़े रहबै? ई राखू, चूल्हा वाला मिठाई अहाँके बड़ पसंद ने। कुर्सी बैठू। जरूरी तऽ खाली हाथ पाहुन आबि जेतै आँय? कोन मछली बनेने छियै हमरा लेल? मछली बनेने छियै, मछली कोन बनेबै? अच्छा, आ तब हमरा कहै छियै कथी लए ई सब लऽ गेलियै? तऽ हम खाली हाथ एतियै? पाहुन, केना भेल तऽ पाहुन लिअ भेलै। पानि। अरे पीबू। पानि तानि तऽ पीबे करबै, लेकिन जे मकसद से आयल छियै लिअ, आज लिअ। आँय? कोइ बात नहि, पानि पी लिअ ने पहिले। बाबूजी ठीक छथिन ने? हाँ, ठीक छै। तबियत हुनकर खराब रहै छलनि। दुनू नहि मरे छलै, मरे के रास्ता छोड़े सहिए ई कहै किया बाजै छथिन ने? नहि, हमरा सबके बड़ा दिक्कत होइत रहै छै ने कनिया। हँ। खेल दाना नहि पहुँचे तऽ केकरो से एतऽ भमियाइते या तेहन छै हमरा। कतौ कहै से आबै छथिन, कनि कनिया खाना बनल? वाह रे, बड़ा हँ। ई चीज करू, ऊ चीज करू। हँ। दुनू दियादनी कंठे पर हरदम सवार होइ छथिन। खैर, कोई बात नहीं, उम्र भेलै ने, आब कनि बूढ़ सूढ़ के कनि बूढ़ बदनाइ छै तऽ भऽ जाइ एगो छै। बूढ़ जकाँ रहै छै ने तरीका सँ, एते मान अगर केकर पुतहु करै छै आ तते करै छै तैयो बम कत रहै छै, बुझलियै? अच्छा, बहुत अथी भऽ गेल, चलू ने खाना पीना खा लिअ ने तऽ। खाना पीना एक्चुअली की छै मालूम यऽ अहाँके भौजी? की? जे गाड़ी हमर खराब रहै की। दीदी, ई बात तऽ ठीक है, हम भूलि गेल छलियै। देखी, अहाँ पैदल किया एलियै तऽ? की कहू भौजी, हमर छोटका भाय नहि छै बदमाशबा, कतौ गाड़ी के हुला दै छै आ पूरा गाड़ी के ओ एकदम एहन बना देने छै खटारा न, ताहि दुआरे हमरा मोन नहि भेल आनै के। की करबै, छोट भाय दुलार रहबे करै छै ने। अरे वएह हँ, टेम्पू से दुलार लिए रहै न। हँ, टेम्पू से लिए आ चौक पर से पैदले आबे पड़ै छै 2 किलोमीटर, टांग हमरा दुखा तऽ गेल। कनिया, की दऽ कऽ छियालियै ई मिठाई राखि देब? हँ दीदी। आ पान ला नाश्ता पानी सब देखियौ ने। अच्छा, लेने आबै छी। हँ, ए नाश्ते पानी से पेट भरि देबै? नाश्ते पानी से किया पेट भरबै यौ? खाना पीना हेतै ने। पहिले नाश्ता पानी कऽ लिअ ने, तकर बाद खानो पीना हेतै। बनल छै, छोटकी एते नीक से बनेने छै अपना हाथ से। अच्छा, छोटकी अपने हाथ से? हँ। ओहो, छोटकी हाथ के ओना की। तऽ कहलियै जे हम कनि आङन घरके काम करै छी, ताबे छोटकी अहाँ माछ भात बना लिअ, तऽ उएह बनेने छै। आ भैया ठीक छथिन ने? हँ, ठीक छै सब। हँ। हँ, बहुत नीक छै। आ भैया कते कते दिन छोड़ि दै छियै परदेश मे आइ भौजी? से हमरा लगन रहतै तऽ पेट भरतै आँय? नहि, से हमरा तऽ लगन ओहो रहला बात से थोड़े पेट भरि जाइ छै। ओ तऽ अहाँके पता यऽ जे हम छियै कने घर परिवार वाला, तऽ फैमिली मे कते भऽ जाइ छै उलझन ताहिके चक्कर मे। हँ, तऽ एतै भैया, टाइम छै एखन आबै वाला। पाहुन। ए कते नाश्ता करे करू। लागल ई सब जरूरी रहे? लागि रहल इएह खुआ के फेर ठेक लेबै एहि बेर। नहि। नहि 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 नहि, एहि बेर नहि ठक। एहन कहीं भेलै हँ? जखन हम शौक से पाहुन कहलियै, मछली मंगेलियै, दुनू दियादनी खुशी से तरलियै, बनेलियै, आ तब अखन अहाँ केहन बात कहै छियै पाहुन? हँ, सएह देखथिन दीदी। अहूँ खाउ ने। नहि नहि, अहाँ खाउ, अहाँ खाउ। खाउ ने भौजी। नहि कोनो तऽ हम अखन मुँहो नहि धोने छै, खाउ ने। खाउ। हँ, बुझ। और सब? आर सब ठीक ठाक छै, लेकिन हँ, अहाँके माँ बाबू केहन छै? बाबू ठीक छथिन, मम्मीए कनी तबियत खराब रहै छै। तबियत खराब छै? हुनका बड़ा घुटना लऽ कनी दिक्कत होइ छनि। ओ बातरस नहि करबै छियै, लेकिन बातरस के कहै छै जे डॉक्टर जे जब तक दवाइ खेथिन होम्योपैथिक वाला तब तक ठीक हुनका रहतै, दवाइ छूटते फेर वएह बीमारी चालू। खेत पथारी हम थोड़ी देखै छियै, अपना बाबू सब झेलै छथिन की। कटाइ वाला छै तऽ हमरा हमर काम से फुर्सते नहि रहै छै, ऑफिस वाला वर्क छै। बुझियौ पाहुन, लेकिन देखियौ एम की दा भऽ गेलै जे मौसरियो भऽ गेलै, मौसरी खेसारी खेत में लागले छै, गेहूं। हां, गहूमो पाकि गेलै एहि बेर संगे संगे संगे। अहाँके दाइयो कहै छलै हमरा लऽ चलू। ले ने के दाइयो के देखला बहुते दिन मम्मी भऽ गेलै, लेने अइतियै। मम्मी बीमार रहै छै कनी, ओतबो एगो आदमी चाही ने हमेशा, किछु नहि। सब बढ़िया छै। हमर भगिनो भगिनी के तऽ लेने अइतौ ने कनी। ओ सब एते बदमाशी करता, अहाँ सबके एक रति चैन रह देता चैन से? बच्चा के ओनते होइ छै ने तऽ पैर दुलार केना होइ छै? ले राखू, भऽ गेलै आब। कनी चाय पी लियौ ने। चाय हमरा ओते नहि जमै छै। अच्छा जाउ ने, अहाँ सजे सब बोल छलियै, अहाँ हेला छोड़ि देलखिन हँ पाहुन। ठीक छै, तऽ पी लेब घर में जाउ। अच्छा कहलहुँ भौजी, खाना पीना कनी जाइ छी, रेस्ट कनी कऽ लेतहुँ, ओने तो कनी थाकि गेलियै। खा लेती पहिले तऽ रेस्ट कर दी। नहि हेबे करतै, बनेने छियै कि थाकि रहल छियै? नहि नहि, बनेने छियै। देखियौ अहाँ हमर दुश्मन थोड़े छियै जे हम अहाँ सब क्रिया खेलियै, शपथ खेलियै। सही बात छै, लेकिन एहि बेर वादा किया तो निभाना पड़ेगा। हाँ, ई बात सही। आ नहि हेतै एहि बेर जे हम प्लान से एलियै हन, अहाँ सब जे जे दुआरे बजेलियै हन आ ठकलियै एहि बेर तऽ भाउजी हम फेर दोबारा नहि आयब। लेकिन अखन कनी कनी आराम कऽ लै छी, कनी टांग हाथ दुखा गेल। ओतऽ खाना नहि खेबै? ये छोटकी खेबै, कनी पहिले आराम कर ले। चलू ने, हम अपने हाथ से खिया दै छी, कनी कनी आराम कर लै छी, नहीं तो थाकि गेल छी कनी। ठीक छै, ठीक छै, जाय दे पाहुन के, कनी देर आराम कर ले। कनी चलू मालिश कर दै छी तेल लगा के। दुल्हा सब छै बड़की बड़ी के छोटकी। जाओ दीदी, इहो केहन बात कहै छथिन? पाहुन कनी तेल आर लऽ के कनी मालिश कर दितियै ने। चलत ने तऽ इहो? नहि, हम कहाँ जाउ। नहि नहि, इहो चलत ने। सुनू। हाँ चलू, अपना दोनों आदमी तब तक कुछ कुछ कऽ लै छी, तब पाहुन आराम करै छथिन। हाँ तऽ चलू। चल। कनिया ए छोटकी बड़की छियै, जा कोई बजबो न करे छै। कनिया ये छोटकी, ने छोटकी छै ने बड़की छै, जा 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 की देख रहल छी? बुझा बुझा बुझा, पूरा घर में ताला मार के चलि गेल की? बाप रे बाप, आय सुबह हम कहै छियै हमर पुटवा सब कहाँ चलि जाय, नहि चलि जाइ है, घर में ताला मारि के निकलि गेल। हम कथी खेबै बाप के आलू? आय भूखे रहबै, खानो पीना नहि बना के रखने, सीना बरबाद भऽ गेल हन। और तोरी बहिनी, आइ तऽ कुछ अलगे गमक आ रहल छै, हमरा बुझा रहल है कोनो स्वादिष्ट चीज बनल छै। हाँ, चूल्ही के ओन्ने है ने, ओन्ने हेतै। बाप रे बाप, आइ बड़ा गमक रहल छै। कनि देखिए की बनेल हमर पुतौआ सब। कोनो चीज जे नीक नीक बनबै है तऽ हमरा नहि देतै, हमरा कैला कहतै? आइ क्या गो हरिया बर्तन रखने, क्या गो हरिया बर्तन रखने? आइ पूजा। अरे बाप बाप रे बाप, मछली! तोरी बहिनी, एते दिन से हमरा पुटवा सब मछली बनबै छै, हमरा नहि दै छै। आय इहे लागै है करै छै कि सबटा मछली लऽ जाके खा जेबै। हाँ, एहिमे की छै? अरे बाप, भातो छै। स्वाइत हम कहै छी हमर पुतौआ सब जहिया नीक सामान बनबै तऽ हमरा कहै नहि। आ नहि धिया पुता के भेजलक आ नहि दुनू में से कोई एलै। ए दुनू ढचिया मौगी सब आ मछली चावल बनेले छला तो हमरा पता हो नहि चले देले। आ एगो काम करै छियो, मछली आ भात लऽ के चलि जाइ छियो, आराम से चैन से खायब आ दुनू खूब लड़िया उठम बजरा करिया। जाय दे हमरा, जाय दे। बाप रे बाप, एते ने गम कहे तऽ मन भैया एगो खींच देत पीस पर एकांत में खायब तऽ ककरो नजरो न लागतै। भौजी, भौजी, ये ये छोटकी बड़की भौजी, जा कोई नहीं नजर अंगना में आबि रहल छथिन, हमरा सुतले छोड़ि देलखिन। बाप रे बाप, ये भौजी। जा। भौजी। हाँ, की उठि गेलियै? मुझे सुतले छलियै। केहन छी भौजी? हमरा सुतले छोड़ि देलहुँ, कहू तऽ? जा, हम चलि गेलियै कनि देखियौ दूरा पर माय आरके देखा, छोटकी नहि उठेलक। कहाँ, छोटकियो के कोनो था पता नहि छै, कहाँ छै अंगना? कहाँ चलि गेलै छोटकी? तऽ हम नहि चलि गेल छलियै हँ। कहू, भूखो एते जोर हमरा लागल रहे। देखो, कहाँ गेल छलियै? हम गेल छलियनि दही आनै लए। देखो, माछ भात बनले छलै, दही आनके कोन नहि, जरूरत? कनि माछ भात पर दही रहितै तऽ नीक लागतै, ताहि दुआरे। नहीं नहीं, हाँ, से तो बढ़िया केलो, हमरा दही से बड़ा बात छै पसंद ने। माछ भात के बाद। हाँ। हाँ। पाहुन, अहाँके दही बड़ माछ पसंद? भात पर दही तऽ बहुत बढ़िया, लेकिन उठा दे तो हमरा कते जोर भूख लागल ये। हम सोचने मलबे रहियै भौजी। कि जे अहाँ ये उठा के पाहुन के खिया देने हो। नहि, हम चलि गेलियनि दही आनै अच्छा, लए। कोई बात नहीं छै, तऽ दही ले ले तऽ राखू आ पाहुन के खाना पीना दियौ जल्दी सने। भौजी, कनी हम मुँह कान फ्रेश अच्छा, करी। कोई बात नहीं छै, मुँह कान फ्रेश कऽ लिअ तबे। आ कहली कि हाँ दीदी। लोटा में एक लोटा पानि लऽ ले आर पाहुन ला खाना पीना कनि अच्छा ढंग से खाना परसि के आनबै। अच्छा। बुझलियै? हम लेने आइयनि तऽ। हाँ, तऽ खाना अहाँ बनेलियै तऽ अपना हाथ से तऽ हम अपने भेज दियनि हुनका। हाँ, अहाँ अपने हाथ से खाना आनि के दियौ। अच्छा, ठीक छै, तऽ हम पानि पहिले लेने आबै अहाँ छी। सब झगड़ि लागि, हमरा बड़ जोर भूख लागल ये, सच में कहि रहल छी हमरा। झगड़ा लगा ए, कहाँ उठा करै दे छियै? चाही अहाँके तऽ की कहू। अच्छा, कोई बात नहीं छै पाहुन, तऽ ओहो चलि गेल। अहाँ जे भौजी कहलियै जे मछली भात बनायब, हम घरो पर नहि खेलियै। नीके केलू, जैसे कनि खाय के एक और खिया के दू कर। दू कर की, आइ पूरा हंडिये साफ कऽ देब चावल के, आ मछली जे बनेने छियै ने, एक अथी लोहिया सब खत्म कऽ देबै। कोनो बात नहि, ले लाउ कनिया जल्दी से। कहली कि जे खाना पीना खा के चलि जेबै। अहाँ रखबै तऽ रहबै, नहि तऽ चलि जेबै। पाहुन, केहन बात करै छियै? दू दू गो सरोजनी छै, अहाँके केना भगा देबै? आँय, एते दिन के बाद एलियै तऽ अहाँके रहे पड़त। एकदम रहबै, हम तऽ कहै छी एक महीना रहबै एबै। जा, हम तऽ एते मछली रखने रहियै लोहिया, तऽ टोपिया रखने रहियै भात के, की भेलै गे माय, गे माय, की भेलै? के लऽ गेलै? हम तऽ देखो नहि रहल छियै। की कहथिन पहुना, हमर दियादिनियो की कहथिन जे माछ बना के मौगी खा लेलकै। कनि देखै छियै, कुत्तो बिलाइ तऽ नहि ने कतौ झिक लऽ के चलि। भौजी, कते पानि पर पानि पीने जाइए आँय? देखो, कखन गेलै खाना परसला? खाना परसले तऽ टाइम लगतै? आँय, दिमाग कहै अपने छै जेतहुँ खराब अहाँ ने? भेल या अपने हम फेर ठीके कहलहुँ भेल, हम जेते रह कनिया। दीदी। हाँ। कनि कनि आबथुन ने। की भेल? कहलियै खाना परस के लऽ के आब, तऽ की भेल? आब हमरे हाथ पर छियै। आबथुन ने। बुझ पाहुन। हाँ। कनि हिये पर रखिन, हम देखै छियै। जाउ कनिया भौजी, बोला बड़ जोर रहल भूख छै। लागल ठीक है, छै, सच में हम कहि रहल छी। बाप रे बाप, एहि बेर लागि रहल है हमर नसीब ठीक छै कि खराब छै। ओनाहिते हमरा गाड़ी लऽ के प्रॉब्लम भऽ गेल, आब एतऽ की हेतै नहि हेतै से नहि जानि। की कहलियै? की भेल? कहलियनि कि हमे तऽ माछ के अथी लोहिया तऽ भात के टोपिया रखने छलियै, नहि मिलै छै। नहि मिलै छै? की की बोलै छी अहाँ? नहि मिलै छै? हम एते रखने छलियै। ओतऽ जे रखबै तऽ ओतऽ ने धयल रहतै, कुत्तो बिला जे एतै तऽ मुँह धो कऽ खा जेतै, काँटा हुएँ पर रहतै आ हरिया बर्तन धनवने ने रहतै, ई बर्तने गायब भऽ जेतै? आँय, ओहे तऽ देखथिन ने, हम एलियन तऽ ई कहलखिन खाना निकाल, तऽ हम एलियन तऽ ताकै छी तऽ हमरा मिलबे नहि करै छै। अहाँ झूठ बोलै छी। किया तऽ देखियौ, चूल्हियो निपने छी अहाँ। हाँ, तऽ हम बना के काल्हि नीप ने देलियै। निपने छियै, काल्हि ने निपने रहियै? नहि, हम खाना बना कऽ तऽ राखि कऽ हम नीप देने छलियै। अहाँ नहि बनेलियै खाना, अहाँ एहिके मतलब छै अहाँ झूठ बोलै छी। अहाँ झूठ बोलै छियै जे नहि बनेने छी खाना पीना। आँय, अहाँ नहि दीदी, हम खाना बनेलियै। तऽ खा गेलियै अहाँ? आँय, अहाँ अहाँ खाना कऽ तऽ राखि देलियै। हमरा बुझ पड़ैया जे ई मौगी नहि हेतै ने, बुझने हेतै ने दियादिन छै ने हमर ससुर छै अंगनामे, नहि पाहुन छलै, आ ई चुपचाप बना कऽ खा गेल होतै, बर्तन बासन नीप कऽ चूल्ही चौका सब कुछ कऽ देलकै। नहि दीदी, केहन बात बाजै छथिन? हम बना कऽ फेर ओतऽ मेकअप करै छलियनि बैठ कऽ, पाहुन एलखिन तऽ देखलखिन ने, हम मेकअप करै छलियनि ओतऽ। हे भगवान, तऽ अहाँ ऐसा नहि खोजलियै? इहो सबमे खोजलियै दीदी, कतौ नहि मिलै छै। इहो बात तऽ ठीके कहै छै हमर दियादनी, मतलब कुत्तो बिलाइ जे खेतै तऽ बर्तन सब ओहिते रहतै। एहिके मतलब छै जे कोइ उठा कऽ लऽ गेलै हमर बर्तन सब, पूरा खाना पीना। कनि चलथुन ने, देख लै छियै, कनि ताकै छी। ई बात ठीके कहलियै, ई कोन धोछवा धोछिनिया सब ई उठा के लऽ गेल बर्तन, हमरा बेइज्जती कोन कऽ फुट्टा देलक। सब के लऽ गेल उठा के? हमरा आँय? बेइज्जती करवा देलक। हमर सर कुटुम्ब अंगना घर में आयल छलै, अहाँ खाना बनेने छलै, कुत्तो बिलाइ मछली खैता चावल। तऽ एतै ने रहिता। आ कोन धोछवा धोछिनिया सब पेट में कछी कऽ दिया, ओकरा खाना कऽ दिया, उल्टा बरोट कऽ दिया, बुझे तऽ कहाँ के के कोन हमरा फुट्टा मछली सब लऽ गेल, धोछिया मौगी सब? मछली के अथी उठा के लऽ गेल हँ, बाप रे बाप। आय, हमर पहुना की कहत आय जे आय भौजी सब खा लेलकै बना के? एना पाहुन कहथिन कि जे सब बेर हमरा ठकबे करै छै, सब बेर हमरा ठकबे करै छै, एहि बार देखियौ सच में बनेलियै, आ तब देखियौ एहन सन के बात हो गेलै। पाहुन तऽ कहतै कि जे आब हमरा झूठे कहल। हँ, पाहुन कहथिन की सब झूठ बाजै छी। की भेल? ये पाहुन, ये पाहुन, बाप रे बाप। ओ की बाप रे कहै बाप, छियै? बुझि गेलहुँ अहाँ सबके नाटक, नाटक बुझि गेलहुँ अहाँ सबके। नहि। कथी आँय? की कहै छी पाहुन, खाना पीना छोटकी बनेने छलै मछली चावल, देखियौ बर्तने गायब भऽ गेल। अहाँ से हम प्रिया सब कुछ केल रखी हम अहाँ दुश्मन छलियै हम मछली चाह ये भौजी हम जानैत रहियै हमरा साथ इएह घटना हेतै बुझलियै ने। लऽ हमर मिठाई वाला डिब्बा लऽ जल्दी, लऽ फटाफट, हम सामान ध्यान नहि रखै। पाहुन सुनू ना, पाहुन सुनू ना। पाहुन देख, ठीक है, हम कहै छै पाहुन कोनो खराब नहि कहै छै। दालि भात सब्जी सब दिन खाय लए दै छलियै, तरुआ पापड़ सब दिन खाय लए दै छलियै। आइ हम सबसँ मीट मछली बनेने छलियै आ तब देख पाहुन के हमरा लीलो कऽ देलकै। आइ आइ बहुत बदमाश छै। जा रहल छी, लेकिन आब कहियो नहि आब जिंदगी में, आब कहियो नहि आब अहाँ सब लग, बुझलियै ने? एकदम पाहुन है झूठ ना, की छै? ओ भऽ गेलै ना, कचरी भऽ गेलै, कारण भऽ गेलै, उल्टा बरक भऽ गेलै। हम अहाँके फेर से हम मंगा के हम बना के अरे खिया देब। अहाँ सब बनेनिये नहि जे रहियै हमर झूठ माछ लगल ओकरा कोरी कुश्ती फूटि जेतै। पहिले बनेने रहबै माछ तब ने। नहि, झूठ- पाहुन है, ए, बनेने छलियै, पाहुन। झूठी कहीं के नहि ये तऽ। बा, अहाँ नहि पतियाइ छी, कसम से हम नहि मरि जायब, हम बनेने आब हम तऽ कहियो एबे नहि करब आ प्लस अहाँके ननद या ने ओकरो ने हम कहियो आबे देबै। जा रहल छी। है ना, ने पाहुन है। दाइ गे दाइ, हम की करू नहि करू, केना कऽ के चलू तऽ खोलै छियौ ने। चलो तऽ दीदी। देखै छियै तऽ आइ तऽ हम बहुत फटाफट के हम कछि भी कारण पर जे घटिया फुटल छ हैं, सुबह सुबह के सस्ता मछली आ भात खाय तो बाप के आलुआ खाय तो हमरा खाय दे चैन से। आइ जे घर में जे बीतत हतो से बीतते हतो, आइ होइत हतो महाभारत। हम्म अपना जिंदगी में तो सब दिन मछली केली आ पुतहुआ के जिंदगी में आइ पहले बार खा रहल छी मछली आ वह बड़ा सुंदर। मन होइया एक टोकना भातो खा गेलै, कनिए लगती है गेलै आ सब मछली खा के एगो मछली छोड़ि देलियै हन, ओकरो नहि छोड़बै। बुझियो कते गड़बड़ देलियै, एको बेर कोइ बोललै? आ घोचना घोचना के पेट में कछु कारण कऽ दिए आ हमर ओहन सब के पाहुन आयल छलै से लीलो भऽ के चलि गेल। आ ओ की कहतै जे एहन दिन रात छै, झूठे फूसे हमरा ठकि लेलक। हर बेर बजा लैया, नहि चलि दैया। आब नहि दो के नाम ठोक के हमरा कछु के कारण भऽ जाय, ओकरा पेट में मन रोग भऽ जाय। तोरे चल कनिया तोर बहिनी ई दुनू कला पहुँच गेलिया। देखियो ने, ई बुढ़वा के छिबी कारण धलतै, बुढ़वा के कछबी कारण। आये दीदी, हमरा कते बात कहलखिन, इहो सब 10 गो बात कहलखिन कि जे बनेने हेतै अपने अहाँ खा लेलियै। हाँ, पाहुनो चलि गेलखिन रुचि हम फूल के थोड़बे बुझै गुस्सामे। छलियै एना मे ई बुढ़वा के मछली से ने कछबी भऽ जेतै, कारण भऽ जेतै, मन मन रोड भऽ जेतै। देखियौ ने, चलू ने, चलो तऽ। बुढ़वा के ढाबरा, आ? सबटा मछली खा गेल ना धो के बनेने छलू। आ हाँ? ये कनिया भात सब खा गेल, आ कते शौक छै भात खा गेल। आ देखियौ एक टोकना भात छलै, एक आ शौक से देखियौ ने कते शौक भरि छै बुढ़वा, कछबी करू ना के मरियो ने जाइ छै। देखियौ, गिलास में पानी भरि के एहिमे रखने छै, मर ने जा होय है, टुनकी में ने चल जाय है, हैजा में ने चल जा होय है। लिया बिलाई के दऽ देबै। बाप ए ए ए ए हम नहीं निकल सकली, नहीं निकल ये। कनिको तऽ लाज शरम होइता नहि। हाँ, ओना बना के रखने बनेने छलहुँ आ दीदियो हमरा तते बात कहलखिन, बना ई के खा रखने लेलखिन छली, सबटा कुछो उठा रखने छली, नीक नीक बनबै छी तऽ हमरा दै छी अहाँ सब। पाहुन नहि बनेने छलियै? अरे बाप रे, एक खबर डाल गैर नहीं दू, हमरा गैर नहीं दू। सबटा जे खा लेलखिन, हिनका खाइतो अथी नहि भेलै। एते दिन जे बनेली तऽ हमरा देली, आइ खाइए गेलै तऽ की भऽ गेलै? आइ की भऽ गेलै? ए हे हे ए हे हे, बाप रे बाप, ए ए ए ए ले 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 ए सबटा निकाल देबै। ए एगो बात सुनू ना, हमरा एहिमे टट्टी में हमरा कान आरके फँसि गेल, नाक निकाल कटा दिया, देलक। निकाल दिया ना, निकाल देता तऽ। निकाल हे निकाल दै छियै। ये छोटकी टांग पकड़ के घिचू ना। मर जा तोरा। श्राद्ध भऽ जाइए हम हम तऽ कहै छै हे दिन कर दिना नाथ हम श्राद्ध भऽ जाय बुढ़ा। अरे बाप रे बाप, ई बाप रे बाप, चलो। ए ए मर मर जा। अरे सुन बहिनी, अब हम की करी, की करी? भागि गेलै दुनू, दुनू भागि गेलै। आइ एहिमे से मुड़ी केना निकली? अरे तोरी बहिनी, आब तऽ मुड़ी फँसि गेलै। आइ एकटा हमरा हौटी धऽ लेने छलै तऽ सबटा मछली खा के केना निकल लागे है? सबटा गाँच पोटा हगार पिचा के इहे रहि जेतै, मुड़ी नहि निकल। देखे से दर्शक बंधु, आइ की हाल हमरा बीत रहल छै। एहि दुआरे कहै छी, चोरा के कोनो चीज नहि खायब, नहि तऽ बाप से भेंट भऽ जायत, बुझलियै ने? आ माछ सब काम नाश। सब गोटे के हम राघव राज गोर लागि रहल छी। अपने सब बताबी जे हमर ई जे वीडियो देखलहुँ, अहाँ सबके केहन लागल? जो नीक लागल होय तऽ चैनल के सब्सक्राइब कर लेबै और वीडियो के एक एक शेयर जरूर लगे।